नमस्कार साथी सब, अखने अहाँ सब सुनि रहल छी अधूरी प्रेम कहानी, जे हफ्ता के 2 दिन मात्रे सुनला मिलत मैथिली स्टार एंटरटेनमेंट यूट्यूब चैनल के माध्यम से। हम कार्यक्रम संचालक संतोष सिरहाली हृदय दिल से नमस्कार करै छी। हरेक दिन जकाँ आजो के दिन चिट्ठी पत्र पठा के साथ देने हब नितेश जी, जिनकर घर हरिपुरवा सरलाही में हब। की अहाँके जिंदगी के मोड़ पर धोखा खैने छी? की अहाँके जिंदगी तमाशा बनि गेल यऽ? आ की अहाँके जिंदगी किनको नाम कऽ देने छी? तऽ बस साथी सब, हम अपन दिलसँ अनुरोध करै छी आदरणीय श्रोतागण, हम अपन जिंदगी अहीं सबके नाम कऽ देने छी। हमरा जिंदगीके एकेटा लालसा यऽ, अहाँ सब एहने दुख दर्द आ प्रेमक मोटरी जिंदगी भरि भोगैत रहू। शुरू करै छी आइके कहानी जे नितेश जी एना कऽ लिखने हब। मत फेंको पानी में पत्थर उसे भी कोई पीता है, कि मत फेंको पानी में पत्थर उसे भी कोई पीता है, मत रहो इन उदास जिंदगी में, कि मत रहो इन उदास जिंदगी में, तुम्हें देखकर भी कोई जीता है, तुम्हें देखकर भी कोई जीता है। नितेश जी कहने हब, हमर नाम नितेश या संतोष जी, हमर घर हरिपुरबा सरलाहीमे हब। हम क्लास 5 बोर्डिंगसँ पास कऽ कऽ सरकारीमे क्लास 8मे नाम लिखेली। तऽ हमरा शुरू शुरूके दिनमे नहि नीक लगै छल। हम क्लासमे अकेले रहै छली, हमर कोनो साथी नहि रहै छल, कैलाकि हमर नया एडमिशन भेल रहै ताहिके लऽ कऽ। संतोष जी, एहने दिन समय बीतैत गेल। एक दिन हम क्लासमे बैठ कऽ पढ़ैत रही संतोष जी, तऽ अचानक एगो लड़की हमरा पाछासँ हाथ दऽ कऽ बोललक जे हेलो, अहाँके नाम की यऽ? हे भगवान, हम तऽ ओकर चाँद सन चेहरा देखैत के देखैत रहि गेली। हम तऽ कहि देली ओकरा जे अहाँके एते सुन्दर चेहरा भगवान बहुत फुर्सतसँ बनेने होत, बहुत फुर्सतसँ बनेने होत। तऽ ओ हँसऽ लागल। एहने हमरा सबके बातचीत होइते होइते हमरा सबके दोस्ती बहुत बढ़िआँ दोस्त भऽ गेल हमर ओ। हे भगवान, हमरा की था हमरा जिन्दगीमे ओ अगाड़ी जाकऽ धोखा देत। संतोष जी, हमरा था रहिती तऽ हम प्यार नहि करिती। संतोष जी, हम प्यार नहि करिती। हमरा सबके एहने दिन समय बीतैत गेल। एक दिन हमरा सबके इसकुलमे welcome प्रोग्राममे हम ओकरा प्रपोज कयली। कहली, अहाँसँ हम बहुत प्यार करै छी, अहाँ बिन हम जी नहि सकै छी। ओ कहलक, हमहूँ अहाँसँ बहुते प्यार करै छी। हमरा सबके एहने खुशीके दिन छल संतोष जी। हमसब बहुत खुशीसँ रहै छली, जियै छली। एहने हमरा सबके पढ़ऽ अबै छली तऽ बातचीत होइत रहै छल। अचानक इसकुलमे एगो सूचना एलै जे कुछ दिनके लागि इसकुल बन्द होतै। हे भगवान, हमरा तऽ कुछ नहि समझमे आबऽ लागल संतोष जी, जे हम की करू। इसकुल तऽ बन्द भऽ गेल रहै, केना कऽ बात होतै ओकरा जरे? ओ अपन मोबाइलो नंबर नहि देने छल हमरा संतोष जी। हे भगवान, एहने सर कहल कि हम सरसँ जाकऽ पुछली जे सर, कते दिनके लागि इसकुल बन्द रहतै? तऽ सर हमरा कहलक, बौआ, 7 दिन तकके लागि इसकुल बन्द रहतै। हे भगवान, हम 7 दिन केना कऽ बितैती, हमरा समझमे नहि अबै छल। 7 दिनके बाद हम इसकुलमे गेली फेरो संतोष जी, तऽ सर सब कहऽ लागल जे 1 महीना तक इसकुल आब बन्द रहतै। हे भगवान, हमर बेचैनी बढ़ि रहल छल संतोष जी, जे हम ओकरासँ आब मिलू, तब मिलू, कहिया मिलब। संतोष जी, हमरा ओहि दिनके समयमे हमरा बड़ दुख आ तकलीफ होइ छल संतोष जी। एहने 1 महीना बितलाके बाद हम इसकुल सबसँ पहिले गेली, जे हमरा जान जरे भेँट घाट हमरा सबसँ पहिले होत। हे भगवान, हमरा की पता छल ओ इसकुल नहि आयत। हम ओकरा बहुत इंतजार केलियै, 1-2 दिन तक इंतजार केली संतोष जी, जे कहिया अयतै ओ इसकुल पढ़ऽ लागी। मगर इसकुल पढ़ऽ ओ नहि आयल। तऽ हम गाँवमे पता लगेली जे ओ कहिया नहि इसकुल पढ़ऽ अबै हइ। तऽ ओकर सहेली सब कहलक जे ओकर दिन ठेका गेलै, जे ओकर शादी होइवला हइ। हे भगवान, हमर दुख दर्द कहियो नहि गेल संतोष जी, हमर दुख दर्द कहियो नहि गेल। हम ओकरा सहेलीके कहली जे ओकरासँ बात करऽके कोनो तरीका नहि हवऽ। तब ओकर सहेली सब कहऽ लागल जे हम ओकरा कहबै जे अहाँके एक तिली भेँट घाट जरूर करत। तऽ कहली, हेतै, कहबै। अहाँके यादमे ओ जिन्दा लाश भऽ गेल ये, जिन्दा लाश भऽ गेल। हे भगवान, तू ई की कैला हमरा जिन्दगीसँ? हमर जिन्दगी बर्बाद कैला, हमर जिन्दगी बर्बाद कैला। संतोष जी, एक दिनके बात यऽ, ओ हमरा मिलल आ हमरा कहऽ लागल, हमर शादी होइवला है, हमरा माफ कऽ देब, हमरा माफ कऽ देब। ई हमर शादीके कार्ड यऽ, अहाँ हमरा बियाहमे जरूर आयब, अहाँ हमरा बियाहमे जरूर आयब। संतोष जी, ई बात सुनिकऽ हमरा किछु नहि फुराइ छल। ओ हमरा शादीके कार्ड देलक, तखनिते ओकरा हम फाड़ि देली के मुँह पर मारि देली। संतोष जी, ओकरा कार्डके फाड़िके ओकरा मुँह पर मारि देली। हम कहली, जब अहाँके धोखा दिएके छल तऽ प्यार कैली कैला? हमरा जिन्दगी जरे खेलऽके अधिकार अहाँके नहि यऽ। अहाँ कैला हमरा जिन्दगी बर्बाद कैली? ओ किछु नहि बाजऽ लागल संतोष जी ओ चुपचाप ओहिसँ चलि जाइत रहल। संतोष जी एहिसँ बेसी हम नहि लिख सकै छी। हमर जिन्दगीके दुःख दर्द कहियो नहि मिटायल संतोष जी कहियो नहि मिटायल। तोरा याद में गई जानू दिन रात हम कनै छी। तोरा याद में गई जानू दिन रात हम कनै छी। दर्द दिल के सुन गई जानू कते हम सहै छी। तोरा याद में गई जानू दिन रात हम कनै छी। तोरा याद में गई जानू दिन रात हम कनै छी। नितेश जी अहाँके कहानी बहुते दुख आ दर्द भरल हब। अहाँके कहानीके माध्यमसँ हम सम्पूर्ण हमर श्रोतागणसँ कहऽ चाहब जे अहूँ सबके दिल टूटल यऽ आ अहूँ सबके कोनो लड़की छोड़ने हब तऽ एहि चैनलके माध्यमसँ प्रसारण करबा सकै छी। अहाँ सबके अपन YouTube channel Maithili star entertainment YouTube चैनलके माध्यमसँ हम कार्यक्रम सञ्चालक सन्तोष सिधाली विदा लै छी। मिलब अगिला प्रेम कहानीमे, ताले तकके लगी।